नमस्कार, प्रणाम, गोर लागै छै। स्वागत अछि अहाँके मैथिली मस्ती चैनल पर। तऽ चलू, आइ छै दिनके बुध आओर आइ जे छै से भरदुतियाके कार्यक्रम अइ। तऽ चलू, बहिन सबसँ नोत लै छी आओर सङ्गहि मधुबनीके भ्रमण करबायब। मधुबनीमे सेहो दूटा बहिन अइ, तऽ ओकरो सब लगमे चलै छी आओर देखियौ वीडियोमे जे केना केना भरदुतिया मनायल जाइ छै अपना मिथिलाञ्चल संस्कृतिके हिसाबसँ। तऽ आशा नहि, पूर्ण विश्वास अछि जे अपने सबके ई वीडियो नीक लागैत हैत, आओर जँ नीक लागैत हुए तऽ एकरा एक बेर आगू शेयर कऽ दियौ, ताकि नव नव वीडियो अहाँ सब लगमे आबैत रहए आओर अहाँ सब अहिना हमर हतोत्साह जे छै, उत्साह जे छै। एतऽ हमर नेहाके देख सकै छी अहाँ, अहिपन बना रहल अछि अङ्गनामे, जेकि भैयारी यानि हमरे करत। तऽ एकरासँ लेब हम लास्टमे, एहि दुआरे किएकि तऽ एखन तक ई स्नान नहि केलक हन आओर हमरा मधुबनी जेबाक अइ, दू जगह जेबाओके अइ आओर बड़की बहिनके सेहो लऽ कऽ अयबाक अइ। तऽ ताहि दुआरे एकरासँ आयब तखन लेब, ताबत बनल रही वीडियो। आओर मधुबनीमे चलू, प्लानिंग किछु एना छै जे आइ भरदुतियाके पाबनि छै, तऽ सभसँ पहिले जे छै से छोटकी बहिनसँ भेँट करब, जेकि अहाँके ककरौलमे रहै छथि। तऽ हमसभ रहिका उतरब आओर रहिकासँ हमर एता आओर ओ ककरौल लऽ जेता, चूँकि हमरा बाइकसँ नहि जा रहल छी। देख सकै छी, बसके सवारी कऽ रहल छी। ककरौल पहुँचलाके बाद ककरौलसँ फेर पुनः रहिका आयल जेतै आओर तकरा बाद फेर बसक सेवा लऽ कऽ मधुबनी चलब आओर मधुबनीके दृश्य देखायब। साथ ही मधुबनीमे सेहो दू ठाम जेबाके छै। ओना तऽ कही तऽ रहिका सेहो मधुबनिएमे पड़ै छै, मुदा मधुबनी मार्केटसँ होइत जँ चलब तऽ नाजिरपुर जायब आओर नाजिरपुरके बगलमे एकटा। आओर एहि क्रममे अहाँ सब रास्ताके व्यू देख लिअ, देखाबी। हमसब लगभग केवटीके आसपास पहुँच गेल छी आओर केवटीके बाद औसी रुकै छै, औसीके बाद कपिलेश्वर स्थान, आओर कपिलेश्वर स्थान पहुँचलाके बाद 10 मुश्किलसँ बुझियौ ने, कपिलेश्वर स्थानसँ 10 मिनटके रास्ता छै ककरौलके। ओना अगर पैदल जा रहल छी तऽ 5 किलोमीटर छै, अगर गाड़ीसँ जाइ छी तऽ 10 मीटर। तऽ हमसभ ककरौल चौक पर पहुँच गेल छी। आब एतऽ जे छै से हमर जीजाजीके छोटका भैयारी अबै छथिन हमरा रिसीव करबाके लेल, तऽ हुनका साथे जे छै से आगू बढ़ै छी आओर पहुँच कऽ देखाबै छी जे भरदुतिया केना मनायल जाइ छै। अपने सब वीडियोमे बनल रही। आओर इएह छै ककरौल चौक। ओना ककरौल मेन चौक आगू छै, ई ककरौलके लाइन होटल वाला चौक छै। एतौसँ ककरौल चौकके रास्ता फुटलै। आओर देखियौ, ई आबि गेलथि, आबि गेल छथि। आब हिनके साथे आओर लड्डू बाबूके दर्शन करू। हमर लड्डू बाबू आबिते आबिते, लड्डू बाबू की यौ, आँचू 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 आँचू, लड्डू बाबू यौ, लड्डू छी हमर, ए गुल्लू, हँची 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 हँची। हमर लड्डू बाबू बड़ा मस्त, एकदम खुश रहैए, हमरा बहुत पहचानि गेलै। आओर ई बौआके लेल एकटा झूला आनलियै, जकरा हिनकर चचा इंस्टॉल केलखिन हन। बौआ झूलि रहल अइ झूलापर। देखियौ, बौआ झूलाके आनन्द लऽ रहल अइ। तऽ अहूँ सब आशीर्वाद दियौ आओर जँ नीक लागै वीडियो तऽ एक बेर शेयर जरूर करी आओर साथ ही साथ सब्सक्राइब कऽ दिअ। आओर ई देख लिअ, हमर दादी माँ अहिपन बना रहल छथिन, जे पुरान अपना सबके ई सब चीज एकटा मिथिलेमे देखबाक लेल भेटत आओर कतहु नहि भेटत। अहिपन देखियौ, कतेक सुन्दर पिठारसँ, चाउरके पीस कऽ पिठारसँ जे छै से माटि परमे कलाकृति कयल जाइ छै, जे अपना मिथिलाञ्चलमे सिर्फ देखबाक लेल भेटत। ओना बहुत जगह आब अहाँ चलि गेलियै। आओर ई हमर छोटकी बहिन नोत लऽ रहल अइ, देखियौ। आओर नोत लेबाक एक रस्म जे छै से बहुत पुरान छै। तऽ देख लिअ, नोत पहिले पिठार लगायल जाइ छै आओर पिठार लगेलाके बाद हाथमे सिन्दूर लगायल जेतै, देख लियौ। आओर सिन्दूर लेलाके बाद हाथमे जे छै से ओहिमे रहै छै कुम्हरके फूल, बजरी, सुपारी, पान, गङ्गाजल, ई सब हाथपर दऽ कऽ फेर गङ्गाजलसँ धोअल जेतै। आओर पता नहि फकरा की पढ़ै छथिन, से हमर बहिने सब बतेता। तऽ आग्रह, जँ जिनका किनको बुझल हुए जे फकरा की छै, तऽ अपने सब कमेन्टमे जरूर लिखब। आओर एतऽसँ निकलै छी फेर हम नाजिरपुरके लेल। तऽ नाजिरपुरके रास्ताके व्यू देख लिअ। फेरसँ हमसब जे छै से गाड़ी केलहुँ हँ, बसमे बैसल छी आओर नाजिरपुर लगभग एतऽसँ 20 किलोमीटर नहि कहल जाय, 12सँ 14 किलोमीटरके आसपास पहुँच पड़ै छै। तऽ नाजिरपुर सेहो वाया टेम्पूएसँ जा रहल छी एखन हमसब। आओर इएह छै हमर बड़की बहिन, जकरा लऽ कऽ जाइओके छै। तऽ देखियौ, कुर्सीपर बैसबै एकरा पाछू अहाँ सब पूछैत हेबै, तऽ कुर्सीपर एहि दुआरे बैसल छी जे हमरा स्पाइनलके प्रॉब्लम अइ आओर स्पाइनलके लऽ कऽ जाहि कारण जे छै से हम नीचाँमे नहि बैसि सकै छी, ताहि दुआरे हम कुर्सीपर बैसि कऽ नोत लऽ रहल छियै। तऽ ताहिके लेल क्षमा प्रार्थी छी। चूँकि की कहू, सब बुझै छियै अहाँ सब। जँ वीडियो नीक लागै तऽ आगू एक बेर शेयर करब आओर पूरा देखबाके लेल धन्यवाद हृदयसँ। आओर साथ ही साथ सब्सक्राइब कऽ देबै ताकि हमर फॉलोअर बढ़तै, आओर फॉलोअर जेना ही बढ़तै तऽ हमरा वीडियो बनबऽमे आओर मोन लगतै, आओर अहाँ सबके बीच एहिना नव नव ब्लॉग लऽ कऽ आबैत रहब। तऽ ताबतके लेल अपने सब पूरा वीडियो देखू। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।